आयो इनरका खेत जे पटा देलकै तब धान उपजती तब ने पाइ लेती। धान नहीं उपजले तो पाइ कतऽ से लेकर आ ई पाइ तगेदा करी। कारण है ना। हाँ। अब मोटर खराब हो गेलै जे जाए तो तगेदा नहीं कर तो केना। नहीं वो हमरा फ्री में कहै छै धान उपजाता त क्या गो रुपया भेल धान उपजाते तब कहके दिहा। हाँ जा क्या गो रुपया में दिया पड़ते ओ तो 2 कट्ठा खेत कहे 2 कट्ठा दोहरा के नहीं दे पाई कटबे ने 100 150 में काटा पड़ता। टिकली वाला ठोका है। टिकली वाला दवाई कम वैल्यू बुझा। टिकली वाला ठोका है 2 आना के चीज आ 16 आना में बिकाय है से। त पानी कम लगले त कम पाई देबह के लेबह कि नहीं। पानी कम लगले त पानी कम के लगले 2.5 घंटा पटोले 250 रुपया ला। त कहै छै फेन कट्ठा हिसाबे चले अखने देखो। कट्ठा हिसाब से पहले हमरा बाजे त लगा। हां जब बाजे पूरा बाजे। कट्ठा हिसाब से चले है गहूम बाग में। अच्छा हाल रहल भरपूर। हां पानी छिछुआल गेल आ कट्ठा हिसाब से 100 रुपया ल लेलक। सुखल में 200 के घंटा चले घंटे हिसाब ओहो में 200 ये 200 और बढ़ल जाए। अभी कहै चले 250 तो 500 हो जेतै तब केहन छटपटाइत रहे याद हो। आ अहाँ देख सकै छियै कि जे बोरिंग दमकल से या मोटर से रोपि तऽ देलक लेकिन दोहरा कऽ पानि नहि देलकैए तऽ ओहि खेत के हाल अहाँ देख सकै छियै। अखनको दरारि सब ऊपर में है मुँह बौने इंद्र भगवान से आस लगौने कि कहिया पानि देथिन। अखनको ओकर हाल ओनाहिए या किछु किछु खेतमे जकरा अपना हाथमे बियार बीते तऽ ओ बराबर पानि दऽ रहल तऽ ओकर स्थिति किछु ठीक अइ। आ ई खेत सबके देख सकै छियै। ओना अखनको इंतजार है कि जे अखनको पानि भऽ जाए तऽ बाजी पलटि सकै है लेकिन पानि जे नहि हैत तऽ धान भेनाइ एहि सबमे मुश्किल लागि रहल अइ। साउन बीतल आब भादवो समाप्त हुअ जा रहल अइ लेकिन आब कहिया वर्षा हैत कि नहि हैत एकर कोनो अता पता नहि। कखनो कालके पानिके 2-4 गो बूंद गिरऽ लगैए आसमानमे बादल अइ लेकिन एकरा वर्षा नहि कहि सकै छियै। हमरा लाइफके पहिल बेर एहन समय भेल जे अखाड़ बितलै साउन बितलै भादो बीतल जा रहल अइ लेकिन वर्षा नहि कहक चाही कि भेलैए। किएक तऽ काल्हिखन जे है से किछु गाममे घूमऽके लेल गेल रही कोनो बहानेसँ जेनाकि मेले तेले देखऽके चक्करमे देखलियै कि जे जाहिठाम कोनो सुविधा नहि जेनाकि नहरके सुविधा नहि है या फेर लोक बोरिंग दमकल से नहि पटा कऽ धान रोपलक तऽ मुँह खेत सब अखनको ओहिठाम एनाहिए मुँह बौने रोपनी नहि भेल है तकरा रौदिए कहल जा सकै। आब अखन तक ओहि हिसाबके पानि नहि भेलैए जाहिसँ किसान जे है से वर्षा पर आधारित खेती होइ छल जे वर्षा भरोसे धान रोपल जा सकै। बहुते आदमी रोपनहो नहि है आ जे रोपा गेलैए तब जनिते छी अहाँ से ओहिमे एहि बेर से 2 बार खर्चा लगलैए जे बोरिंग दमकल से रोपेली आ ओहिके बाद ओ लगातार लगातार पानि दैत एलैए। अखनको पानिके आवश्यकता अइ किएक तऽ कुछ कुछ खेतमे लोक पटबैए कुछ अखनको आस लगौने। हँ बोरिंग दमकल से एहि बेर 2 बार खर्चा लऽ कऽ किछु खेतमे तऽ धान भऽ जायत लेकिन सब खेतमे हैत एहन उम्मीद नहि कयल जा सकैए। बहुते रास रोपेबे नहि केलैए ताहि बेर अखन तक के स्थिति के देखैत एहि बेर 2025 में अपना मिथिलांचल क्षेत्रमे रौदिए रहल। कदाचित अखनको अगर बाजी पलटि जाए पानि भऽ जाए ढंग से तैयो जे खेत नहि रोपेलैए आब ओ तऽ नहि रोपायत लेकिन चलू अखनको अगर पानि भऽ जाए तैयो बहुते राहत हेतै। पूरा नहीं सही खर्चा जे लागऽवला है तऽ लागि गेलै लेकिन जे रोपा गेल है आ जे नहि अखन कतहु पटौलक रोपि कऽ छोड़ि देने एनाहिए सुखल टेटायल मुँह बौने खेत सब तऽ ओकरा सबके किछु राहत हेतै। ओना एहिबेर जे है से बादल आसमानमे कम अबैए एहन बात नहि झुण्डक झुण्ड अबैए। मोबाइलोमे बता दे 50% पानि हेतै 70% पानि हेतै सब कुछ बतायल जा रहल ओहिके बादो बादल में से पानि नहीं गिरे। लेकिन अहाँ सब दिसन की केना स्थिति है धान के से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला जय मैथिली।